ए हमार किसमिस छहोरा, बैसु गोरी पर नहीं लगतै भाड़ा, घुमेबै दरभंगा मधुबनी यारा, बैसु गोरी पर नहीं लगतै भाड़ा, ए हमार किसमिस छहोरा, बैसु गोरी में नहीं ए, रिक्शा वाला, लगतै ए। भाड़ा। बस स्टैंड से हटावा, ला जाता से दूर। की कहलियै? स्क्रैच नहीं लग जाते गाड़ी में। ए मारुति हाँ? वाला, क्या बुझाता है तेरे को? तेरे को क्या बुझाता है? हैं? ये कोनो मामूली रिक्शा नहीं है, ऐसे पूछता है तू। ये है ढोरबा एक्सप्रेस, बुझा कि नहीं? तो है तो हम क्या करेंगे? मारुति वाला है तो का तुम हमको अथी कर देगा? यहाँ गाड़ी स्टैंड लगता है, रिक्शा को उठा के हम फेंक देंगे। ए! ठीक है? यहाँ से हटाओ। जब चलती है गाड़ी तो उड़ता है धूल, जब चलता है गाड़ी तो उड़ता हो धूल, और जब जलते हैं दुश्मन तो खिलता है फूल। देखो देखो कितना फूल खिल रहा है। इसी तरह जलते रहोगे कुछ नहीं मिलेगा, बुझा? संघर्ष करो। हम ऐसा जलते संघर्ष हो। नहीं करते हैं हाँ, रिक्शा वाला वाला। से। चुपचाप रहो। ठीक है। कस्टमर आ गया मेरा। सुन ने। हाँ। हमरा दरभंगा जाइके छै। की कहलियै? दरभंगा जेबै। हाँ। कहलियै दरभंगा जाइके छै हमरा। दरभंगा? हाँ। अरे पैसा दीजिएगा ना। हाँ। तो दिल्ली के सांसद भवन तक हम रिक्शा लेकर चल जाएगा। है हम दिल्ली की कर खाली हमको पैसा मिलना चाहिए। तो क्या गो रुपया लेबहो? दरभंगा टावर पर जेबै। दरभंगा टावर के हो गया मिला के 200 रुपया। है बे तऽ काल्हि खुना जे छै से हमर बहिन अयलै हन। हाँ। 100 रुपया लेलकै हन। देखियौ देखियौ, पता छी अहाँ आय आ टैक्सी वाला मुँह झड़का के टैक्सी में बैठबै तऽ 500 से कम में जे खोलबै 500 ने से गाड़ी। कतऽ कम? अगर 200 रुपया देबै तऽ हम टैक्सी में जा जा, हम ने हाँ। रिक्शा पर जा। ए, रिक्शा वाला। हाँ, टैक्सी आय, वाला। हटावा। हाँ, सुन ने। आय। क्या गो रुपया में दरभंगा जेबहो? 1000। 1000? हाँ। ए, ए, अहाँ हमर कस्टमर से लगा हे, क्या चले? तू जा यहाँ से। ए, ए, मारुति वाला, यहाँ के तो गिरबाना में हाथ रख, बात नहीं। करो। गिरबाना में हाथ। क्या हमरा नहीं तऽ गाड़ दुनू के भड़काबै लगलै। छै आय? लेकिन तोरा कहलियै मेरा स्टैंड में नहि कस्टमर है ई। लगाबै ला तऽ तू जबरदस्ती तू लगेला। हैं? किया नहीं लगाबै हमें तोरो? से कैले? आओ, हैं? लड़ा नहीं जा, केना करै छै? ए। गे दाइ, गे दाइ। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। 200 रुपया कहै छै, 1000 कहलकै, लेकिन हमरा जेनाइ तऽ जरूरी छै दरभंगा। तें ना सस्ता कहलहुँ अहाँके हम। अच्छा ठीक छै। बस। चल हट। बात करता है बस। है है की हमरा से भेलौ? बात भऽ गेल है 1000 में, ठीक है? ए, केना करै छै? कस्टमर के हाथ धो लिया, मेरा कस्टमर के तू हाथ धो लिया। हाँ? जा, जा, तू ठोका टटी बाबू। कस्टमर के तू हाथ नहीं धो सकता है क्या? हमरा कस्टमर के तू हाथ धो लिया? नहीं, 1000 रुपया में हम हाथ ए, धो के ले, नहीं, जेहना हमर अपन बा नहीं, तेना कस्टमर हमरा बहुए नहीं हुआ। अच्छा ठीक है, तू जा। हाँ। हम पूजा कचरा आइ भर लगा। ठीक है ने? क्या हुआ? हमरा क्या हुआ? मौका भी रे। लोल पकड़ के तोड़िए के रख देबो। अरे हम ई कहलिए कि बहुए नहीं तो अहाँ छी, बुझली कि नहीं? मेरी बच्चा फेर फेर हमरा बहू कभी हां नहीं बुझलिए। टटी बात। अहाँ नहीं तो पूरा टू कॉपी, टू कॉपी बहु रहे, अहिना नाक में नथिया, मांग में टिकुली, मंगलसूत्र पहिने रहे आ धोतिया। की कमी भेलै हमरा में की नहीं? हमरा छोड़ि के आ सन पपड़ीस वाला संगे उड़ि गेलै। 1.5 महीना भऽ गेल, ओकरा बिना हमरा ठीक से खाना पीना नहि ठीक लगैया। तऽ ओकर हम ठीका लेने छै। चल, हमरा लेट होइया दरभंगा। बैसू। एहन जे छै से आ केकर मुँह देख कऽ उठलहुँ से नहि जान केना जे छै से काय खटखट हो रहल छै। एकटा घरसँ जे छै हमर दियादनी झगड़ा कयलक, एतऽ एलहुँ तऽ ई रिक्शावला टैक्सीवला दुनू केना लड़ै छै, झिकम झिक कऽ डेनो तोड़ि आइ देलक दिन रे। के बाद जे है कस्टमर से don't चल टच ने। मी। डॉन टच मी डा भन टच मी करैत रहै छ। अखन तऽ तू हमरा डेनो उखाड़ि देता रहते, हम जे छै करत झिकऽ लगलै। बैस, अपना जान के न लड़ि गेलियै नहि उल्टा देखलियै। पुल्टा तऽ आओर झिकऽ लगलै। ई मुड़ी मचरा तऽ सुनबे नहि करै छै। जल्दी चल ने हौ। हम सब छी भले आदमी आदमी, बुझलहुँ की नहि? भले आदमी छै, दोसरा झगड़ा के करै। बहु भले रहै, लेकिन हम सब मानै छै कि अपन बहु है, बुझलियै की नहि? फेर बहुत खराब बात होइ तऽ हाँ। ओ जा। ज्यादा तू एडवांस बनलो हन की? बैठ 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 बैठ। चल। नहि बुझै छै, चमड़ा के मुंह है, बजै के कुछो हमरा आ जाय बजा के जाइ है इमरजेंसी कुछो। से काम ते। आय ले ला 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 ले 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 ले। ए, रिक्शा वाली। जा रहे हो? अहाँके कतऽ जाके है? हमको? हाँ। बस दरभंगा सिनेमा हॉल देखने। आय माई, तो चल। मैं उसको आपको मैं जो है वहीं पर लेके चला जाएगा। लेकिन आप हौ, की करऽ लगलो हो? आई चुप रहू ना। ए हमारे किसमिस छहोरा, बैसू गाड़ी में नहीं लगते भाड़ा, कस्टमर के उठा पटक देगा नीचा। आ, की की बाजलो तू? सच? आय, तू अखनी की कहै छौ एको गो नहि लगतै ओकरा भाड़ा, आ हमरा से तू 200 रुपैआ लेबो, हमरा तू पटकि देबो, तू एते समझ लेलहो हन? गाना हम ने गबै छियै ने, ई कोनो गाना हकीकत गाबै थोड़े छियै। है। चलो, चलो, बैसू जल्दी। ना, बैसू ना। सुनो ना। हाँ। मुझे बहुत जरूरी है, मैं दरभंगा जाना चाहती हूँ। हम भी तो वही चाहती है जे आपको बैठा दूं इस रिक्शा पर तो आ जल्दी- मौगी के उठा के नीचा में पटक दूं। चलो ना, बैठो तो फिर ना। देर किस बात की डार्लिंग, जल्दी चलो ए, जल्दी ना। चला ने, क्या खाली मैं हटा उतार दूं लो। उसको? एकदम सोचने की बात नहीं, जल्दी खाली अरे करवा आपके दो। खातिर तो मैं अपना पिता को भी कुछ भी कर सकता हूँ। सच? हाँ, आ ई मौगी कौन चीज है? आ, की बाजै छौ तू हो? आय। आ की नहि जानि, ओतऽ जे छै से खटर खटर, एतऽ एलै नु छौड़ी तब उतरि कऽ तब बात करै छै। बात तू ये की है करब मौगी कि हो? बात ये है कि नीचा आप उतर हम जाइए। मौगी छ, तू ने मर्दावा छौ, तू कथी छौ, तू कथी छौ बोला तऽ? हाँ? ए, महंगा हमरा मिल गेलै भाड़ा, बुझलियै कि नहि? महंगा मिल गेलै तोरा, बात के नहि ठीक छ। हम नहि उतरि सकै छी, हम 200 रुपया देने छी। डार्लिंग, जल्दी चल। ये क्या कर रहे हैं कि हम नहीं उतर सकते हैं? क्यों? अरे काहे नहीं उतरेगा? इसका दादा उतरेगा, बाबू उतरेगा, बुझा कि की नहीं? बजलो तू है? हाँ, अगर जो नहीं उतरेगी तो आप क्या करोगे? की कहै छी, अखनी ठोठी पकड़ि कऽ खाली ऑर्डर दऽ दियौ। सच? ठोठी पकड़ि कऽ ठक नहि नीचा गुड़का देबै। मर बजर क्या, क्या, खसुआ, क्या, क्या? टठी बा मुड़ी मचरा फौती वाला, तू हमरा मुड़ी पकड़ के बजर दे। तो लाज शरम नहीं होइ छै जे शादी विवाह भेल छै आ तो ओइ कुमार लड़की से बात करै छै? छी बजर खसुआ, ओकरा से बात करै तू छै, हमरा नीचा से नहि। उतरेगा कि नहीं उतरेगा? हम क्या उतरबै? तू नीचा उतरेगा नहीं कि उतर सकै छियै। तू नीचा उतरे। नहीं उतर सकै छियै। नीचा उतरेगा कि नहीं उतरेगा? नहीं उतरबै बजर तू नीचा खसुआ। उतरेगा कि तू हमरा जे छै समझ के फरिया दै छौ तोरा। नीचा तू उतरेगा? देखी तू हमरा। चल। नहीं उतर सकै छी। नीचा उतर। मचरा तहिने फरिया तोरा हम की की सोचै नीचा छी? नीचा उतर। पटी बा तहिने पटी वाला तहिने। जा। हाँ? यहाँ महंगा मेरा यहाँ गया भाड़ा। हाँ। 2 रुपया के मतलब 200 रुपया के मोल है, जाओ यहाँ से। मोल ले एहिना जे छै से तू अथी करते रह, लोभ में आबि कऽ आ तें तोहर जेहन चालि छल तें बहु देखने छौ चलि गेल। बैठो। छू तोहर बात एहने बजर खसुआ। रे बाऊ चलि न गेलै, लेकिन हम अखनी नठे नहीं छी। हइये, हइये, एकरा चक्कर में नहीं रहू, ई छोछोरा मर्दावा छियै आ कतौ रास्ता में फेर कोई दोसर भेटतै पैसा वाली तऽ उतारि देत। चलू ने, दुनू बहिन चलि जाइ छी, चल। अरे नहीं, हम इसी के रिक्शा पे जाएंगे। चलू। ए ए, कथी फुतर फुतर बतिया रे हमर कस्टमर? हमारा अहाँ बेटी है नहि मौगी। हमने, चलू। हटो, हटो यहाँ से। बजर खसुआ टटी बात एहने रह। भागो। हाँ हाँ। आप मेरे लिए उसको रिक्शा से नीचे उतार दिए, मुझे बहुत खुशी मिली। अरे उसको काहे नहीं उतारेगा हैं? उसको तो इसीलिए मैं उतार दिया कि अपना दोनों आदमी के जो है प्यार में दखल दे रहा था। सही बात है। कहाँ से उसको बैठा लेते मोटी बुढ़ी को, अच्छी नहीं लग रही थी। अब मैं कितनी अच्छी लग रही हूँ। डार्लिंग, हम तो यही चाहता है कि तुम जैसा आदमी मेरे रिक्शा पर बैठो ताकि दोनों आदमी का प्यार मोहब्बत का चक्कर चलता रहेगा। और हम भी चाहते हैं कि कोई ऐसा रिक्शा वाला मिले जो मुझे घुमाए भी और मनोरंजन भी करावे। तो आप समझ लीजिए कि मैं हूँ किशन और आप हैं राधा। ओ राधा, तेरे बिना तेरा श्याम है आधा, ओ राधा, तेरे बिना मेरा श्याम है आधा। आधा क्यों रहोगे डार्लिंग? अब तो मैं आ गई हूँ ना, अब तो पूरा हो गए हो। हे चौथी चांद, तू हमर जे है कबूल कऽ लेलह आत्मा, जे जे हमर आत्मा जे लए कौलत भेल छल से तू स्वीकार कऽ लेलह। जय हो, जय हो, जय हो। अब चलोगे भी? हाँ हाँ हाँ। चलो। बैठ, बैठ, चल, चल। अहाँ तऽ कहबै तऽ हम जे है कहाँ कहाँ नहि लऽ कऽ चलि जेबै। कुतुब मीनार कहबै, दिल्लीके लाल किला कहबै, सांसद भवन कहबै, सब तर लऽ कऽ चलि जायब। चलू। चलो, एक गाना मैं आपको सुनाती हूँ। हाँ, सुना। हमरा कोनो दुख नइखे, हमरा कोनो दुख नइखे, रिक्शा वाला मिलल दिलदार, हमरा कोनो दुख नइखे। ओहो। जान से ज्यादा जान जानत हई करिले बहुत हमसे प्यार। आहा। ओ देख कोनो दुख नहीं खे, रिक्शा वाला मिलल दिलदार, हमरा कोनो दुख नहीं खे। कोई इस बात का जवाब देता है? तो देर किस बात की, जल्दी करो ना। लाला टीम जला के रखबौ रानी तोरा आगे घरवा, लाला टीम जला के रखबौ रानी तोरा आगे घरवा गे, मिथिला के खुएबौ हम छोला बपटुरवा गे, मिथिला के खुएबौ हम छोला बपटुरवा, ललटीन जला के रखबौ रानी अपना के घरवा, ललटीन जला के रखबौ रानी अपना आगे घरवा। ओ डार्लिंग चलोगे भी? हाँ चल भाई। चलो ना फिर, इतना लेट क्यों कर रहे हो? अरे कभी कभी आपके बातों को मैं जवाब देने के लिए जो है व्याकुल हो जाता है, बुझा कि नहीं? फसल आई आई आ चल। आप बहुत अच्छे लगते हो मुझे, ठीक ना? हाँ अरे किसमिस छोरा बैसुला बैसुगारी में नहीं लग। आयो आय। ये हमार घर छै, एतऽ रुकू। यह घर भेलै? हाँ। मैं देखियो बाते बात में जे यहाँ घर पहुँच गेलै। उतरू उतरू। ठीक, जाओ, बाय। आ सुनो ना सुनो ना। हाँ। कहलहुँ कि जे हे भाड़ा भऽ गेलै लगभग जे है 250 रुपैआ। भाड़ा? हाँ हाँ। अहाँ तऽ कहने छलियै कि एकोटा भाड़ा नहीं लगेगा। कथी में? तखनी कहने छलियै ना कि नहीं लगेगा भाड़ा। अरे ओ तऽ गाना ने हम गबै छलियै। आँय भाड़ा नहीं हम कमेबै तऽ खेबै कतऽ से? गाना कहाँ से? अहाँ तऽ कहै छलियै कि हम अहाँ से प्यार करै छी, अहाँ हमरा अच्छा लगै छी, हमहूँ अहाँके ओहि प्यार के चक्कर में फंसि कऽ अहाँके एक एक से एक गीत सुना देली, हमहूँ अहाँके प्यार में ढलि गेल छली कि अहाँ सही में हमरा से प्यार करै छी। हमरा ज्यादा खिस्सा नहीं सुनो, हमरा पाइ दिअ। अरे जब अहाँके भाड़ा लेवे के छल हमरा से, हाँ, तो फिर हमरा से प्यार के नाटक किया कैली? अरे सब कस्टमर हमरा से प्यार करै है आ हम ओकरा से करै छियै। आँय ओ आ यदि भाड़ा नहीं लेबै तऽ फेर खेबै कतऽ से? घोड़ा घास से दोस्ती कर लेगा तो फिर खाएगा क्या? एना है ना रिक्शा वाले बाबू, केना? कि मैं प्यार के कुछ ज्यादा ही सीरियस समझ लेती हूँ, हाँ। इसीलिए प्यार प्यार होता है और हम लोग जो बातचीत किए वही था आपका भाड़ा। बाय। हाय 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 मम्मी। कहाँ ना मैं? हाय लड़की इधर आओ, पहले पैसा हमरा दे के जाएगा तब आपको अंदर टपने देगा। भाड़ा तो मैं हरगिज नहीं दे सकती। क्या? भाड़ा तो मैं हरगिज नहीं दे सकती और नीचे उतरो मेरे घर से। आ, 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 हमको भाड़ा दो। मैंने कहा ना। हाय हाय जाना ना हाय गरीब धनिया। बाप रे बाप, जब बेला दिया के यहाँ छलै ई छौरी के, आय जे रिक्शा पर चढ़ो के चलि आयल आ एको गो भाड़ा नहि देलकै। बाप रे, हम अपना बाबू के की जवाब देबै से नहि जानि। इएह दुआरे हमर दादा कहने रहै कि बस ट्रेन आ चौक छौकरी के पीछे नहीं रहना, आ से देखियौ कनिके ओकरा संगे जे लिपिरला पर केलियै आ से देखियौ भाड़ो नहि देलकै। आ फेर हमरा बपैया जे चारि छोरी के मारि मारल। बेटवा दाई के बेटी भाड़ो नहि देलक। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।